तहन स्वागत अछि अहाँ सबके हमर एफ बी पेजपर। तऽ होप कि अहाँ सब बढ़िआँ हेबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ बस नॉर्मल खाना बनाबऽके छलै, कैलाकि बाहर हमसब किछु खा लेने छलहुँ। तऽ इएह हम बस सेवइ, हिनका मीठ सबके जादे छै, हिनका मीठ चीज बड़ नीक लागय छै, खीर रहय, सेवइ रहय, हलुआ रहय। तऽ आइ कहलखिन हमरा सेवइ बना देबय लए, तऽ हम सेवइ बनबय छलहुँ। एक साइड भिण्डी आलूके भुजिया आओर रोटी बनाबऽके छलै, तऽ वएह हम रोटी भुजिया सब बनि गेल छलै। फेर याद आयल, तऽ हम बस रोटी बना रहल छी। आओर हम हमरा जे चीज भारी लागैए करब हम गीत, मतलब खाना बनबय छी या तऽ हम ककरोसँ बात करब या फिर हम गाना बजायब, नहि तऽ हमरा बाप रे खाना बनबऽके छै, ओइमे एते चीज बनबऽके छै, सोचि सोचिकऽ हमरा आओर लगैत रहैये जेना कते भारी छै खाना बनेनाइ। किएक कि खाना की खाना बनबयसँ जादा टफ छै सोचनाइ जे की बनाउ। आओर ओहोसँ टफ छै जे बादमे बर्तन धोनाइ। बाप रे, कते बर्तन रहय छै, मतलब किचन साफ केनाइ। तऽ बस चलि रहल छै। आओर इहो छै जे खाना हम सबके हाथके, हमरा अपन हाथके खाना नीक लागैये आओर खाना बनबऽमे हमरा ठीक लागैये, ई नहि छै ओहन कोनो, पर कनी सोचाइत रहय छै। आब कनी भारी तऽ लगिते छै ने, पर बना लै छी। बाँकी भुजिया, रोटी, सेवइ हिनका हम दऽ देने छियै। देखय छियै परोसि देने छियै सुन्दर सुन्दरसँ। आओर हिनका हम दै छलियै, हमहुँ लेलहुँ फेर दुनू गोटा। बाँकी गड़बड़ रोटी खाइ छथिन, दूटा रोटी देने छलियै, दूटा रोटी आओर देबऽ गेलियै तऽ इहोमे नौटंकी करै छथिन, नहि खायब, नहि खायब। कहलियै खा लिअ। हँ, तऽ यदि हमर वीडियो नीक लागत तऽ लाइक कऽ देब, कमेन्ट करब आओर हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। आओर एफ बी पर छी तऽ फॉलो कऽ लेब, प्लीज कऽ लेब, तहन हम रेगुलर वीडियो डालब। यदि अहाँ सब देखऽ चाहय छी तऽ प्लीज कमेन्टमे लिखब जे हँ आरो वीडियो डालू। Bye bye, good.